बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जिल्ला कारागार जलेश्वरक कैदी बंदी सब 6 दिन से आमरण अनशन पर बैसल। काल्हि के बंद में धनुषाक वार्षिक परीक्षा में कोनो किसिमक अवरोध नहि करब नेकपा माओवादी के मिथिला सह इंचार्ज महादेव यादव के कहब। हिन्दू राष्ट्र कायम नहि कयला पर मठ मंदिर कब्जा करय के चेतावनी। नेकपा एमाले परित्याग क नेता शाह अंततः एकीकृत नेकपा माओवादी में कयलक प्रवेश। अविलंब संविधान सभा के निर्वाचन कराबय लेल सरकार प्रतिबद्ध अछि, गृहमंत्री घिमिरे के कहब। आ स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के निर्वाचन जेठ 13 गते करय के घोषणा। महोत्तरीक सदरमुकाम जलेश्वर स्थित जिला कारागार महोत्तरी में दू कैदी बंदी विभिन्न मांग सहित विगत 6 दिन से आमरण अनशन पर बैसल अछि। छानबीन आयोग गठन कर निर्दोष व्यक्ति के यथाशीघ्र बिना शर्त रिहा करऽ पड़य के पूर्वग्राही ढंग से ककरो कोनो भी चाल जेल में नहीं फंसावा के मांग करैत सिंहेश्वर यादव आज जगन्नाथ यादव कारागार भीतर आमरण अनशन पर बैसल अछि। धनुषा जिलाक नानुपट्टी निवासी सिंहेश्वर लागू औसत मुद्दा में 10 बरखक जेल सजाय पाबि कऽ 2062 साल से कारागार में रहल अछि तऽ कर्तव्य जान तथा अपहरण मुद्दा में 5 वर्ष जगन्नाथ कारागार में रहल जिला कारागार सीनियर अहेब शोभेन्द्र ठाकुर जानकारी देने छलखिन। चैत 19 गते से आमरण अनशन शुरू केने कैदी बंदी सभक मांग करैत प्रशासन से ध्यान नहि देने ओ सब उपराग व्यक्त कयलक अछि। कारागार सुधार गृह नहि भऽ बिगाड़ गृह रहला एहिसँ नीक अपना सबके फांसी दऽ कऽ मृत्युदंड के सजा देबाक चाही कहैत ओ सब आमरण अनशन शुरू कयलक अछि। धनुषा महोत्तरी जिलाक लेल एकमात्र 135 क्षमता रहल ओहि कारागार में एखन 42 महिला सहित 421 गोटे कैदी बंदी रहला अछि। नेपाल सरकार कौलका नेपाल बंदक कार्यक्रम फिर्ता लऽ कऽ वार्ता में आबय लेल आंदोलनकारी मोर्चा एकर सम्पूर्ण घटक सभक आग्रह केने छल। किछु आंदोलनकारी राजनीतिक दल सभक मोर्चा द्वारा आह्वान कयल गेल बंदक कार्यक्रम प्रति नेपाल सरकारक ध्यान आकृष्ट भेल अछि। सरकारक प्रवक्ता एवं संचार मंत्री माधव पौडेल द्वारा जारी वक्तव्य में उल्लेख कयल गेल अछि। कलुका नेपाल बंदक सम्पूर्ण कार्यक्रम फिर्ता लेबय लेल नेपाल सरकार आंदोलनकारी मोर्चा एकर सम्पूर्ण घटक संग आग्रह करैत छैक। वक्तव्य में कहल गेल अछि जे संवाद, विमर्श आ परामर्श के माध्यम से समस्या समाधान कयल जाय। सरकारक विरोध में नेतृत्वक नेकपा डैश माओवादी सहितक दल काल्हि नेपाल बंदक आह्वान केने छैक। इम्हर नेकपा डैश माओवादी के मिथिला सह इंचार्ज महादेव यादव काल्हिक बंद में शिक्षा क्षेत्र बाहेक सम्पूर्ण क्षेत्र बंदक आह्वान केलक अछि। धनुषा में वार्षिक परीक्षा में कोनो किसिमक अवरोध नहि करब ओ बतौने छलखिन। बंदक अन्य कार्यक्रम यथावत रहल यादव जानकारी देने छलखिन। हिन्दू राष्ट्र नेपाल वैदिक समयावधि संगठन नेपाल के हिन्दू राष्ट्र कायम नहि कयल गेल तऽ मठ मंदिर सब कब्जा कऽ कऽ धर्मयुद्ध करय के चेतावनी देलक अछि। मेची महाकाली धर्म यात्रा में 44 सदस्य टोली सहित निकलल संगठनक अध्यक्ष जगत बहादुर थापा देश के हिन्दू राष्ट्र घोषणा नहि करऽ धरि धर्मयुद्ध करय के चेतावनी देलनि अछि। ओ आइ जलेश्वरनाथ मंदिर में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ साम दाम दंड भेद सब लगा कऽ भेला बादो देश के हिन्दू राष्ट्र बना कऽ छोड़ब दावी समेत कयने छलखिन। एखन सार्वभौम सत्ता सम्पन्न नेपाली जनता नहि भऽ नेता रहल बतबैत ओ नेता सब कार्यकर्ता आ जनता संग कोनो राय विचार नहि क देश के धर्मनिरपेक्ष बनौने बतौने छलखिन। देश के धर्मनिरपेक्ष के ठाम से जाति निरपेक्ष घोषणा क आदिवासी जनजाति उत्थान प्रतिष्ठान एन 2058 लौने बतबैत ओ एन खारिज करऽ पड़ऽ के मांग समेत अगाडि घुसकलक अछि। नेकपा एमाले परित्याग क चुकल नेता रामचंद्र झा एकीकृत नेकपा माओवादी में प्रवेश कयलक अछि। कोटेश्वर स्थित एकीकृत नेकपा माओवादी के पार्टी कार्यालय पेरिस्टाटा में आयोजित एक कार्यक्रम के बीच झा आइ औपचारिक रूप में एकीकृत नेकपा माओवादी में प्रवेश कयने छथि। झा के संगहि एमाले के पूर्व सभासद लकी शेर्पा सेहो माओवादी में प्रवेश कयने छथि। झा एहि सँ पहिने चैत 8 गते एमाले परित्याग करऽ के घोषणा कयने रहथि। एमाले में ओ पोलिट ब्यूरो सदस्य छलथि। प्रवेश कार्यक्रम में बजैत झा एमाले में वैचारिक विचलन आयल ईमानदार कार्यकर्ता के जिम्मेवारी से वंचित करऽ के संस्कार संस्थागत भऽ रहलाक कारणे पार्टी परित्याग कयने बतौने छलखिन। एमाले के विचार विरूद्ध लड़बाक लेल ओ माओवादी में प्रवेश कयने झा बतौने छलखिन। पार्टी प्रवेश कयलाक बाद पद तथा जिम्मेवारी सम्बन्ध में कोनो निर्णय नहि भेल बतबैत एहि विषय में विमर्श आ संवाद जारी रहल हुनक कहब छलनि। पार्टी प्रवेश कार्यक्रम में पढ़ि कऽ सुनाओल गेल अध्यक्ष प्रचण्डक विज्ञप्ति में नवप्रवेशी झा के महत्वपूर्ण जिम्मेवारी देल जेतैक उल्लेख कयल गेल छनि। झा के प्रवेश सँ नया ध्रुवीकरण प्रारंभ भेल प्रचण्ड दावा कयने छलखिन। श्रोता के अनुसार झा के स्थायी समिति सदस्य बनाबऽ के माओवादी के तैयारी छैक। गृह तथा परराष्ट्र मंत्री माधव प्रसाद घिमिरे निर्वाचन कराबऽ के सरकारक प्रमुख अभिभार अछि कहैत संविधान सभा के निर्वाचन में सहयोग करबा लेल आग्रह कयने छलखिन। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधन करैत संविधान सभा के निर्वाचन सँ मात्र राज्य के निकास भेट सकैत अछि कहैत निर्वाचन में सहयोग करबा लेल मंत्री घिमिरे आग्रह कयने छलखिन। सरकार प्रत्येक गतिविधि निर्वाचन में लागल अछि कहैत सरकार एहि काज में 100% लागल छैक हुनक कहब छलनि। सरकार जल्दी संविधान सभा के चुनाव करबा लेल प्रतिबद्ध अछि घिमिरे बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला कहलनि जे पार्टी भीतर के विवाद यथावत रखैत महासमिति बैसार के संविधान सभा निर्वाचन में केंद्रित कयल जेतैक। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधन करैत पार्टी भीतर किछु विषय में मतभेद रहि गेल तऽ विवाद के यथावत राखियो कऽ कांग्रेस चुनाव में जेतैक। पार्टी के विधान संशोधन में विवाद छै उल्लेख करैत ई विषय महासमितिक बैसार में समावेश हेतैक सिटौला बतौने छलखिन। संविधान सभा के निर्वाचन के ध्यान में रखैत एखन धरि महासमिति के बैसार नहि भेल छैक आ ई बैसार पार्टी के एकताबद्ध भऽ कऽ आगू बढ़ाबऽ में सहयोगी सिद्ध हेतैक हुनक दावा छलनि। सोम दिन सँ नवलपरासी में कांग्रेस महासमितिक बैसार भऽ रहल अछि। धनुषाक लक्ष्मीनिया स्थित लक्ष्मीनिया जनता उच्च माध्यमिक विद्यालय में नव भवन निर्माण के लेल आइ शिलान्यास कयल गेल अछि। भारतक सहयोग से निर्माण भऽ रहल भवन के शिलान्यास एक कार्यक्रम के बीच भारतीय राजदूत काठमांडू के नियोग उप प्रमुख जयदीप मजुमदार कयने छलखिन। कुल 4,47,23,350 रुपयाक लागत में निर्माण होबय जा रहल विद्यालय के नव भवन भूकंप प्रतिरोधी रहल कार्यक्रम में उपस्थित शहरी विकास तथा भवन निर्माण विभाग के प्रमुख डिविजनल इंजीनियर श्याम किशोर सिंह जानकारी देने छलखिन। भारत सरकारक पूर्ण अनुदान सहयोग में निर्माण होबयवला विद्यालय के 3 मंजिला भवन में विज्ञान प्रयोगशाला, पुस्तकालय सहित 15 टा कोठली निर्माण करऽ के योजना छैक। भवन के निर्माणक लेल निर्माण व्यवसायी संग समझौता भऽ गेलाक 18 महीना भीतर निर्माण कार्य सम्पन्न करबा लेल भारतीय दूतावास, शहरी विकास भवन निर्माण डिवीजन कार्यालय आ विद्यालय बीच त्रिपक्षीय समझौता भेल अछि। लंबा समय सँ नहि भऽ सकल स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के चुनाव आगामी जेठ 13 गते होबय जा रहल अछि। त्रिभुवन विश्वविद्यालय कार्यकारी परिषद के आइ सम्पन्न बैसार चुनावक तिथि घोषणा कयलक अछि। चुनावक तिथि के घोषणा के संगहि नेवी संघक अनशन सेहो स्थगित भेल अछि। एहि सँ पहिने काल्हि सम्पन्न त्रिभुवन विश्वविद्यालय के विशेष सभा मिश्रित प्रणाली से चुनाव कराबय के निर्णय कयने छल। विशेष सभा द्वारा चुनावक वातावरण तैयार भेलाक बाद तिथि के घोषणा कयल गेल छैक। मिश्रित प्रणाली अनुसार स्वतंत्र विद्यार्थी यूनियन निर्वाचन में 50% प्रत्यक्ष आ 50% समानुपातिक प्रणाली से पदाधिकारी चयन कयल जेतैक। अध्यक्ष, सचिव आ कोषाध्यक्ष सहित 50% सदस्य प्रत्यक्ष तथा उपाध्यक्ष आ सह सचिव सहित 50% सदस्य समानुपातिक से चयन कयल जेतैक। तराई क्षेत्रक यातायातक प्रमुख साधन रिक्शा के मर्यादित एवं व्यवस्थित करबाक उद्देश्य से जनकपुर में आई रिक्शा दौड़ प्रतियोगिता आयोजन कयल गेल छल। अपन छठम वार्षिकोत्सव के अवसर पर रेडियो मिथिला द्वारा जनकपुरक सिगरेट फैक्ट्री खेल मैदान में आयोजित रिक्शा दौड़ प्रतियोगिता में सुजीत मंडल प्रथम भेल छैक। पुरस्कार स्वरूप मंडल के एकटा नया रिक्शा प्रदान कयल गेल छनि। तहिना शत्रुघ्न यादव द्वितीय, शिव कुमार मंडल तृतीय आ जितेन्द्र शाह सांत्वना स्थान प्राप्त कयने छलखिन। द्वितीय, तृतीय एवं सांत्वना स्थान प्राप्त केनिहार विजेता के क्रमशः नगद 3000, 2000 एवं 1000 प्रदान कयल गेल छल। प्रतियोगिता में कुल 60 रिक्शा सहभागी भेल छल। पुनरावेदन अदालत जनकपुरक मुख्य न्यायाधीश दुर्गा प्रसाद उप्रेती के प्रमुख अतिथि में सम्पन्न कार्यक्रम में जनकपुर अंचल के प्रहरी प्रमुख शिव लामेछाने, नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामशीष यादव, जनकपुर उद्योग वाणिज्य संघक महासचिव ललित कुमार शाह सहितक व्यक्ति सभक उपस्थिति रहल छलनि। धनुषाक नकटाझीस स्थित अवस्थित श्री जनता उच्च माध्यमिक विद्यालय में आइ बैसल अभिभावक जमघट से सर्वसम्मति से विद्यालय व्यवस्थापन समिति चयन कयलक अछि। समिति के अध्यक्ष में राजेंद्र महतो चयन भेला अछि। तहिना सदस्य सब में रामकृष्ण महतो, महिला सदस्य में फूलोदेवी महतो, अशेश्वर महतो आ दानो देवी महतो चयन भेला अछि। सड़क मरम्मत के मांग राख महोत्तरीक औही में रहल महावीर युवा क्लब आइ अनिश्चितकालीन सड़क जाम केलक अछि। महोत्तरीक बर्दिवास जलेश्वर सड़क खंड में रहल पीच सड़क दिन प्रतिदिन जीर्ण होइत जा रहलाक बादो मरम्मत के लेल 1 वर्ष पहिने ठेक्का लेने ठेकेदार से काज अगाडि नहि बढ़ौने कहैत क्लबक सहभागिता में स्थानीयवासी सब आइ सँ अनिश्चितकालीन चक्का जाम कर विरोध चलौलक अछि। सड़क के मरम्मत संभार नहि भेलाक कारण खदिया खुदिया हवा बिहार के समय में सड़क गर्दा में हवा लगलाक बाद दुर्घटना के संभावना बढ़ला बादो संबंधित निकाय कोनो पहल नहि केलाक कारणे बाध्य भऽ कऽ सड़क जाम करऽ पड़ल महावीर युवा क्लबक अध्यक्ष सुशील कुमार चौधरी जानकारी देने छलखिन। महोत्तरी के पश्चिमवर्ती क्षेत्र में पड़वला कांति बाजार उप स्वास्थ्य चौकी में नियमित रूप में स्वास्थ्यकर्मी सब नहीं अलाक बाद सेवाग्राही सब मार्का में पड़ला अछि। महोत्तरी के लक्ष्मीनिया गाविस के कांति बाजार में रहल उप स्वास्थ्य चौकी में 4 गोटे स्वास्थ्यकर्मी सबके दरबंदी भेलाक बादो कोनो कर्मचारी सब समय में कार्यालय में उपस्थित नहीं भेलाक बाद फरड़िया तथा कांति बाजार के सेवाग्राही सब मड़का में पड़ला अछि। उप स्वास्थ्य चौकी के प्रमुख दिनेश यादव सेहो नियमित रूप में कार्यालय में उपस्थित नहीं भेलाक बाद स्वास्थ्य चौकी अस्त व्यस्त बनल स्थानीय उपेन्द्र सिंह कुशवाहा जानकारी देने छलखिन। क्षेत्रीय प्रशासन कार्यालय भ्रष्टाचार के आरोप में रौतहट के गौर अस्पताल के medical superintendent doctor Akhilesh Singh विरुद्ध पकड़ाव पुर्जी जारी केने अछि। काज में कार्यरत रहल समय नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल वीरगंज में अनियमित रूप में 4 दर्जन कर्मचारी भर्ना कयल गेल आ बजट दुरुपयोग केने आरोप में पकड़ाव पुर्जी जारी कयल गेल अछि। अनुसंधान के लेल क्षेत्रीय प्रशासन कार्यालय के अख्तियारी इकाई पकड़ाव पुर्जी जारी केने अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट डॉक्टर सिंह के पकड़ाव कर गौर अस्पताल में छापामारी केलाक बाद ओ वीरगंज सँ रवाना लऽ कऽ सीधा मंत्रालय में हाजिर भेलाक कारणे समस्या भेल अछि। सद्भावना पार्टी निकट विद्यार्थी मंच धनुषाक 5 जिला अधिवेशन उद्घाटन सत्र आइ सम्पन्न भेल अछि। काल्हि होवला बंद सत्र सँ नया कार्यसमिति चयन कयल जायत विद्यार्थी मंचक अध्यक्ष उपेन्द्र शाह जानकारी देने छलखिन। उद्घाटन सत्र के संबोधन करैत पार्टीक केन्द्रीय सदस्य लाल किशोर शाह विगत में राराबा कैंपस में विद्यार्थी मंच वर्चस्व केने जानकारी दैत मंच के थप सक्रिय होबा आग्रह केने छलखिन। नेपालक विद्यार्थी आंदोलन में जनकपुर के स्थान महत्वपूर्ण रहल बतबैत व अन्य दलक विद्यार्थी संगठन से विद्यार्थी मंच के प्रभावित करऽ के षड्यंत्र कर रहल आरोप समेत लगौने छलखिन। आब एकटा खेल प्रसंग। एनसेल के प्रायोजन में जनकपुर में चैत 28 गते से अखिल नेपाल फुटबॉल संघ एन्फा द्वारा एनसेल यूथ U15 football प्रतियोगिता होबय लागल अछि। प्रतियोगिता में 5 विकास क्षेत्र आ सशक्त बल के युवा टीम क जमा 6 टीम के सहभागिता रहत एन्फा जनौलक अछि। नेपाल के 42टा टीम में भेल जिला स्तरीय प्रतियोगिता से उत्कृष्ट भेल खिलाड़ी सबसँ क्षेत्रीय टीम बनाओल जायत। यह प्रतियोगिता से उत्कृष्ट खिलाड़ी छनौट क अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता में प्रतिनिधित्व कराबऽ के टीम बनाओल जायत एन्फा जनौलक अछि। प्रतियोगिता में विजेता के 1 लाख और विजेता के 50,000 नगद पुरस्कार प्रदान कयल जायत एन्फा के महासचिव धीरेन्द्र प्रधान जानकारी देने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। जिला कारागार जलेश्वरक कैदीबंदी सब 6 दिन से आमरण अनशन पर बैसल। काल्हि के बंद में धनुषाक वार्षिक परीक्षा में कोनो किस्मक अवरोध नहि करब नेकपा डैश माले के मिथिला सह इंचार्ज महादेव यादव के कहब। हिन्दू राष्ट्र कायम नहि कयल गेल तऽ मठ मंदिर कब्जा करऽ के चेतावनी। नेकपा एमाले परित्याग कर नेता झा अंततः एकीकृत नेकपा माओवादी में कलक प्रवेश। अविलंब संविधान सभा के निर्वाचन कराबऽ लेल सरकार प्रतिबद्ध अछि, गृहमंत्री घिमिरे के कहब। आ स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के निर्वाचन जेठ 13 गते करऽ के घोषणा। एहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ता धरिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ रात्रि।